टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवनक के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवनक के मार्गदर्शक ठहरैक। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सा यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। मनुख जाति के आश पुरौलो। मनुख जाति के आश पुरौलो। एहन पावन ने हमरा से कैलो। एहन पावन ने हमरा से कैलो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब पुनः उपस्थित छी अपन पवित्र परमेश्वर के पवित्र वचनक लऽ कऽ। आजुक दिन हमरा सब इब्रानियों पोथी तकर नवम अध्याय के अध्ययन करब। एहि अध्याय के अध्ययन आरंभ कऽ रहलहुँ हेँ। तहन एहि अध्याय के 1 पद सँ लऽ कऽ 6 पद धरि आजुक दिन हमरा सब देखब। आजुक हमर विषय वस्तु अछि प्रभु यीशु मसीह के सेवकाई ओ मलकी सदेक के बाद पुरोहित छथि। हमरा सभक सन्मुख में 2 प्रकार के पुरोहिताई के विषय में परस्पर बतावल गेल अछि। लेवीय व्यवस्था के पुरोहिताई आ हारून के सेवकाई आ हुनके हाथे धरती पर मिलाप वाला तंबू में प्रभु के सेवा टहल भेनाइ। एहिठाम धरती पर हक सेवा आ पवित्रता हारूनो के द्वारा भेंट भेल अछि, दोसर गप में प्रकट भेल अछि। आर ओ पवित्रता जाहि पवित्रता में प्रभु यीशु मसीह आजुक दिन में सेवा टहल कऽ रहल छथि, ई पवित्रता स्वर्गक अछि, जाहि पवित्रता के हमरा लोकनि एहिठाम एहि अध्याय में देखब। धरती परहक लोकक लेल व्यवस्थित कयल गेल छल। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम प्रभुक एकटा महान दासक मुँहसँ सुनैत छी। बहुत लोक 10 आज्ञासँ एहि बातक जोड़ैत छथि, मुदा जाहि पवित्रताक गप हमरा लोकनि एहिठाम कऽ रहलहुँ हेँ ओ अछि परमेश्वरक पवित्रता, जे पवित्रता हुनक पवित्र नगर यरूशलेमसँ आबैत अछि। एहिठाम जाहि यरूशलेमक विषयमे बताओल गेल अछि ओ स्वर्गीय यरूशलेम अछि, एहि धरती परक यरूशलेम नहि अछि। एहि नगरसँ आनल गेल वएह पवित्रताक विषयमे एहिठाम इब्रानियोक लेखक गप कऽ रहल छथि। एहिठाम ओहि पवित्रतामे एहि बातक बड स्पष्ट कयल गेल अछि। एहिठाम पापक संगे कोनो प्रकारक समझौतासँ इनकार कयल गेल अछि। आ जेना कि लेखक एहि बातक कहैत छथि कि जे व्यवस्थाक कहियो पाप और पापक समस्याक समाधान नहि केने अछि। दोसर गपमे व्यवस्था कहियो पाप और पापक विषयमे कोनो प्रकारक समाधान नहि देने अछि, किएक तऽ सम्भव नहि छल। बैल आ दोसर पशुक शोणितक मनुख जातिके विषयमे अर्थात हुनक पापसँ हुनका मुक्ति नहि दिया सकैछ। दोसर गपमे दोसर कोनो पशुक शोणित मनुख आ मनुख जातिके पापसँ मुक्ति नहि दिया सकैछ। एहि बातक एहिठाम सेहो बड स्पष्टतामे उजागर कयल गेल अछि। एहि तरह हमरा लोकनि पाबैत छी कि परमेश्वर ओही पवित्रताके विषयमे अहाँसँ गप करैत छथि। इब्रानियोक पोथी तकर 10 अध्याय तकर 4 पद एहि प्रश्नक बड साफ साफ आ सटीक उत्तर दैत अछि। आत्मिक और सांसारिक आराधना। एकर मतलब इएह भेलै कि लोग दू तरह आराधना करैत छथि। पहिल विधानक सेहो अपन आराधना सम्बन्धी नियम छल आर हुनक अपन पार्थिव आराधना स्थल छल। इब्रानियोक पोथी 9 अध्याय तकर 1 पद एहि बातक कहैत अछि। श्रोता, हमरा संगे अहूँ एक बेर आर दुख लिअ। इब्रानियोक पोथी 9 अध्याय तकर 1 पद। पहिल विधानक सेहो अपन आराधना सम्बन्धी नियम छल आर हुनक अपन पार्थिव आराधना स्थल छल। एहिठाम सेवा शब्दक लेल शब्द होइत अछि आराधना। एकटा सांसारिक पवित्रता एहि बातक द्योतक अछि। जेनाकि हमरा लोकनि सांसारिक रूपे जहन कोनो बातक देखैत छी तऽ बुझैत छी जे इएह नीक अछि। जहन ओहि बातक हमरा लोकनि आत्मिक रूपे देखैत छी तऽ लागैत अछि कि पवित्र नहि अछि, ठीक नहि अछि। ई तऽ वएह अछि जाहि बातक एहिठाम संसारमे बदलैत हमरा लोकनि देख रहलहुँ हेँ। ई बात बड नम्हर और बड शाब्दिक बातक आकार ओहि तथ्यमे नुकायल अछि आ ओहि तरह एहि बातक बुझल सेहो जा सकैछ। हमरा सबके एहि विधानमे अर्थात जे परमेश्वरके सांसारिक विधान छनि ओहिमे चलबाक अछि। ई एकटा विधिमान छल जकरा पार कऽ गेनाइ संसारक लेल बहुत नीक अछि। अर्थात जतेक लोग एहि संसारमे रहैत छथि हुनका प्रभु यीशु मसीहक संगे एहि नदीके पार करबाक छनि। अर्थात पवित्रतासँ स्वयंके जोड़ि कऽ रखबाक छनि। जँ अहाँ स्वयंके पवित्रतासँ जोड़ि कऽ नहि राखब, एहि तरह एहि प्रक्रिया कहियो अहाँके जिनगीमे पूर्ण नहि हैत। पवित्रताक अहाँ सांसारिक बाजि रहलहुँ हेँ, ई सुनि कऽ अहूँ कने खराब लागत। एहिठाम सांसारिक पवित्रतासँ मतलब इएह थिक कि लोग किछु विधि विधान कऽ कऽ ई बुझैत छथि कि हम पवित्र काज कऽ रहलहुँ हेँ आर इएह पवित्र अछि। एहिठाम मनुख गलती करैत छथि आओर पितासँ दूर भऽ जाइत छथि। परमेश्वर जहन अहाँके आत्मिक आँखि खोजि रहल छथिन, जहन अहाँके आत्मिक आँखि आब खुजि गेल अछि, तहन एहि बातक विचार कऽ कऽ देखियौक कि जाहि बातक अहाँ पवित्र बुझि रहल छी कि ओ वस्तुतः पवित्र अछि। एकटा शिविर ठाढ़ कऽ देवल गेल आ तकरा अलग कक्षमे दीप धारा छल, मेज छल और भेंटक रोटी छल। ई पवित्र स्थान कहाबैत छल। इब्रानियोक पोथी 9 अध्याय तकर 2 पद एहि बातक कहैत अछि कि आ तकरा अलग कक्षमे दीप धारा छल, मेज छल और भेंटक रोटी छल। ई पवित्र स्थान कहाबैत छलैक, किएक तऽ ओहिठाम एकटा मिलापवला तम्बू बनाओल गेल रहैक। ध्यान दियौक, एहिठाम पुनः मन्दिरमे जयबाक विषयमे नहि बाजल गेल अछि। हमरा लोकनि देखैत छी कि अहूठाम मन्दिरक विषयमे गप नहि भऽ रहल अछि। एहिठाम हेरोदेसक मन्दिरक विषयमे किछु ज्ञान नहि देबल गेल अछि। एहि उदाहरणक पक्षमे अहाँ आओर किछु बात के बता सकैत छी। एना तऽ ओहि कालमे तेसर मन्दिर छल आर ओ मन्दिर विद्यमान छल आ जहन सब प्रकारक आकारक ओतऽ बैसाओल गेल छलैक, तहन एहिठाम लेखक ओहि मन्दिरक सामान्य बनावटक ऊपर विचार करैत छथिन जे हुनका देवल गेल रहनि आ ई निदेशन मूसाक उजाड़ स्थानमे भेटल रहनि। एकटा मिलापवला तम्बूके बनाओल गेल छल आ ई मिलापवला तम्बू सांसारिक वस्तुसँ बनाओल गेल छलैक आ ई अलग अलग कयल गेल छलैक। एकर आकार वास्तविकमे दू हिस्सामे बाँटल गेल रहैक। तेँ अहाँ बाजि सकलहुँ कि एकटा वास्तविक हिस्सा स्वर्गमे अछि आ दोसर हिस्सा सब आओर बहुत ठाम अछि आ बाँकी हिस्सा एहिठाम धरती पर अछि। आब हमरा सब एहि बातक एहि तरह देख सकैत छी कि जे वास्तविकमे मिलापवला तम्बू अछि ओ परमेश्वरक घरमे अछि, अर्थात स्वर्गमे अछि। ओ केकरा पवित्र कहल जाइत अछि? वा केकरा अहाँ पवित्र बाजि सकैत छी। ओ छल पवित्र स्थान। वास्तवमे मिलापवला तम्बू 30 क्यूबी फीट नम्हर छल, जे लगभग 45 फीट नम्हर होइत अछि आ 15 फीट चौड़ा रहैक, जे व्यवस्थाक अनुसार 10 क्यूबी फीट चौड़ा छल। आ ई दू भागमे बाँटल छल। पहिल प्रभाग पवित्र स्थान कहबैत छलैक आ ओहिमे किछु स्थान छल जे किछु कुर्सी टेबुल ओतऽ राखल छलनि, अर्थात ओहिठाम रोटीके मेज सेहो छलैक आ ओ सोनाक दिबट आ तकरा बाद तकर अन्तरमे सोनाक वेदी छल आ ओहिठाम सुगन्ध रस चढ़ावल जाइत रहैक आ ओहिठाम सुगन्ध रस चढ़ाबयवला वेदी सेहो छलैक। सुगन्ध रस चढ़ाबऽके वेदी, जकरा प्रार्थनाके वेदी कहल जाइत छल, ओ तऽ प्रार्थनाके परिचायक अछि। ओ कहियो कोनो बलिदान ओतऽ नहि चढ़ावल जाइत छलैक, किएक तऽ ओहिठाम मात्र प्रार्थना करबाक विषयमे परमेश्वर हुनका बाजने रहथि। ओ दोसर पर्दाक पाछूक कक्षामे परम पवित्र स्थान छल। ओतऽ धूपदानक स्वर्णमय वेदी और विधानक सोनासँ मढ़ल मंजूषा छल। मंजूषामे मन्नासँ भरल स्वर्गमय पात्र छल। हारूनक छड़ी छल जे पल्लवित होइत जाइत छलैक और विधानक शिलाक पट्टी सेहो सब ओहिठाम छल और मंजूषाक ऊपर प्रायश्चितक स्थान आच्छादित करऽवला महिमामय करूब छल। ओते ओ सबटा बात विराजमान छलनि। एहि सबटा बातक वस्तुरित विचार एहिठाम उपेक्षित नहि अछि। एहि सबटा बातक अहाँ देख सकैत छी इब्रानियों पोथी 9 अध्याय तकर 3 पदसँ लऽ कऽ 5 पदमे। परम पवित्र स्थान जे पवित्र स्थानसँ अलग छलैक, एहि बातक प्रभावित करैत अछि कि ओ जहन पर्दा फाटि गेल छलैक, दू टुकड़ा भऽ गेल छलैक, तऽ परमेश्वर एहि बातक स्पष्ट कऽ देलनि कि व्यवस्थाक हम तोड़ि देलहुँ हेँ, व्यवस्थाक हम भङ्ग कऽ देलहुँ हेँ, व्यवस्थाक बातक हम पूरा कऽ देलहुँ हेँ, आब एकर कोनो आवश्यकता नहि अछि। ओ एहि स्थानमे मात्र महायाजक जा सकैत छलाह आर किनको ओहिठाम जयबाक आज्ञा वा प्रवेश करबाक आज्ञा नहि रहनि। एहिठाम जतेक कुर्सी टेबुल छल वा राखल गेल छल, एकटा संदूक सेहो छल। ओ मात्र एकटा बक्सा छल, कने पैघ आकारके। ओकरा गोफर लकड़ीसँ बनाओल गेल छलैक आ तकरा चारू किनारा पर सोनाक पत्तरसँ ठोकल गेल छलैक। बाहर और अंदर दुनूमे ओहि संदूकप एकटा जड़ी सेहो लागल गेल छलैक, अर्थात जड़ीक जकाँ एकटा पर्दा रहैक आ तकरा एम्हर ओम्हर करऽवला एकटा बात, एकटा स्थान छलैक, अर्थात अनुग्रहक स्थान। ओहि स्थानके अनुग्रहक स्थान कहल जाइत छलैक। एहिके चोखा सोनासँ बनाओल गेल छल। संदूकक नीचाँ आ ऊपर देखैमे शोणित अर्थात बहल छलैक, जे मसीहके शोणितक दिस इशारा करैत अछि, किएक तऽ बिनु शोणित बहुने पापसँ क्षमा नहि अछि। पवित्र बाइबिल कहैत अछि कि बिनु शोणित बहुने पापसँ क्षमा मनुख जातिके नहि भेटतनि। आ जे बात सोनाक वेदीक तरफ इशारा करैत अछि, ओ सोनाक वेदी छल। एहिठाम हमरा लोकनि एहि बातक देखैत छी कि पवित्रतम स्थान जो कहाबैत छल, परम पवित्र स्थान जे कहाबैत छल, ओहिठाम महायाजक सालमे मात्र एक बेर जाइत छलखिन, किएक तऽ ओतऽ जयबाक लेल बहुत तरहक विधि विधान छलैक आ जँ ओहि विधि विधानमे, ओहि पवित्रतामे एको रत्ती गलती भऽ जैतियैक तऽ ओहिठाम महायाजकके मृत्यु भऽ जैतियैक। तैँ एकटा व्यवस्था छल कि हुनका रसरी बान्हि कऽ अन्दर जाय पड़ैत छलनि। जँ केओ एहि बातक बाहरसँ बजाबैत छलाह, जँ ओ बजना समाप्त भऽ जाइत छलैक, बन्द भऽ जाइत छलैक, तऽ लोक बुझि जाइत छलाह कि आब ओतऽ ओ जीवित नहि छथिन, तहन हुनका अन्दरसँ बाहर खींच लेबल जाइत छलनि। एहि तरहक तेहो विद्वान सब बात कहैत छथिन। एकर मतलब इएह भेलै कि परमेश्वर परम परम पवित्र छथि। एहि बातक अभिव्यक्ति ओ अपन पुरने नियमक कालमे दऽ देने छलाह आ ओ बता देने रहथि कि कोनो प्रकारक अपवित्रतासँ हम कहियो सम्बन्ध नहि राखब आ नहि तकरासँ कोनो प्रकारक हम समझौता करब। एहिठाम जाहि वस्तुक पात्र मे सँ हमरा लोकनि देखैत छी, ओ हिस्सा परम पवित्र स्थानक दिस इशारा करैत अछि। अच्छा, ओहि स्थानके नीक रीतिसँ सजावल गेल छल, जेनाकि परमेश्वर आज्ञा देने रहथि। अर्थात ई बात मसीहके व्यक्तित्वक ऊपर बतावल गेल अछि। अर्थात मसीहके व्यक्तित्वके ई बात अभिव्यक्त करैत अछि आ बाजैत अछि। ओहि बातक दिस इशारा करैत अछि जे जहन ओ सूलीक ऊपर मोलाह, ओ अपन प्राण दऽ देने रहथि। आर ओहि कालमे मन्दिरक पर्दा दू भागमे फाटि कऽ दू टुकड़ा भऽ गेल रहैक। हमरा लोकनि एहि बातक चारो सुसमाचारमे लगभग पढ़ैत छी, किएक तऽ एहि बातक विषयमे चारो सुसमाचारमे बताओल गेल अछि। आ ओ पर्दा जे दू भागमे फाटल छल ओ एहि बातक कहैत अछि जे प्रभुक अर्थात यीशुक दिस इशारा कयने अछि। ओ एहि बातक बता देलनि कि परमेश्वरक महिमा यीशुक आबयसँ पूर्ण भेलैक आ जाहि बातक हेतु पिता परमेश्वर अपन इकलौता पुतके संसारमे पठौने रहथि ओ एहि बातक पूर्ण कऽ देलनि। ई पर्दाके फटनाइ एहि बातक द्योतक छलैक। स्वर्गक बाट खुजि गेलैक, ई एकर एकटा दोसर चिन्ह अछि। पवित्र पोथी के महान विद्वान एहि बातक कहैत अछि कि यरूशलेमक के मंदिरक के पर्दा के दू भाग में फटनाइ एहि बातक द्योतक अछि कि स्वर्गक द्वार समस्त मनुख जातिक लेल खुजि गेलैक और एहि द्वार के प्रभु यीशु मसीह खोलि देलनि, किएक तब उद्धार लऽ कऽ एहिठाम आयल छलाह और अपन उद्धारक काज पूरा कऽ देलनि। किएक तऽ यीशु बाट बनि कऽ आयल रहथि, तैँ पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि, स्वयं प्रभु यीशु मसीह कहैत छथि कि बाट, जिनगी आ सत्य हम ही थिको हैं। दोसर गपमे एहि तरह बाजल गेल अछि कि सत्य, बाट आ जिनगी हम ही छी। हमरा बिनु केओ पिताक लग नहि जा सकैत छथि। यूहन्ना रचित सुसमाचार तकर 14 अध्याय के 6 पद के जँ अहाँ देखबैक तऽ पायब आजुक दिन एहिठाम ओहि बातक विषयमे कहल जा रहल अछि जे अहाँ प्रभुक लगमे बड्ड आशावान भऽ कऽ जा सकलहुँ हेँ आ हुनका अपन कोनो गप बाजि सकलहुँ हेँ। सोनाक वेदीक साथ की भेल? एहि वेदीकेँ परम पवित्र स्थानमे आनल गेल छल। हारूनक महादिनमे ओहि स्थानपर शोणित चढ़ेबाक लेल जाय पड़ैत छलनि, मुदा हारूनकेँ सेहो डर होइत रहनि कि हम पूर्ण रूपेँ स्वस्थ भेल छी, अर्थात एहिठाम स्वस्थता पवित्रताक दिस इशारा करैत अछि। जँ कोनो तरहक अस्वस्थता हुनका जिनगीमे रहतनि, अपवित्रता रहतनि, तऽ ओतऽ नहि जा सकैत छलाह। पवित्र वेदीके केओ बदलि नहि सकैत रहैक। ओहि स्थानमे आनल गेल छल जे महाप्रभुके महिमाके विषयमे बताबैत अछि। ओ धूप आ सुगन्ध रस चढ़ाबऽवला एकटा स्थान छल। मुदा एहि वेदीके पुनः परम पवित्रसँ बाहर आनल गेल आर हुनका सभक ओहि काजक अनुसार कराओल गेलनि जाहि बातक आज्ञा हुनका भेटल रहनि आ ओहि बातक एहिठाम कहल गेल अछि। आब जे हुएक, हमरा सभक एकटा महायाजक छथि आ जे हमरा साथे विद्यमान छथि ओ सर्वदाक लेल महायाजक छथि, किएक तऽ हुनक मृत्यु आब नहि हेतनि। ओ एक बेर हमरा सभक लेल शोणित भऽ चुकल छथि, जान दऽ चुकने छथि। ओ महायाजक स्वर्ग धाममे जे वास्तविक मिलापवला तम्बू जतऽ अछि ओतऽ विद्यमान छथि। सोनाक वास्तविक वेदी हुनके लगमे छनि, हुनके लगमे विद्यमान छनि। ओ सदाकालक लेल परमपिता परमेश्वरक दहिना कातमे बैसल छथि। ओ हमरा सभक लेल सर्वदाक गप कऽ रहल छथि। अर्थात सर्वदा कालक हेतु ओ हमरा सभक लेल ओतऽ प्रार्थना कऽ रहल छथि कि हमर धियापुताके देखियौ शीघ्रतामे अहाँक लगमे अबैया छथिन। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर ओहि महान काजके कऽ रहल छथि जे ओहि बातक अभिव्यक्तिकरण एहिठाम हमरा लोकनि इब्रानियोके पोथीमे देखैत छी। आ ते जे जाकऽ ओतऽ सोनाक वेदीक अन्दरमे अछि, महापवित्र स्थानमे अछि, मुदा ई बाहरमे सेहो अछि, किएक तऽ एहि दऽ कऽ अहाँ वा हम आबि जाबि सकैत छी आ प्रार्थनाक द्वारा अहाँ वा हम प्रभुसँ अपना अपना हिसाबेँ रिश्ता बना सकैत छी। एहिठाम संत पौलुस एहि बातक सेहो बाजैत छथि कि मनुखके स्वयं व्यक्तिगत रिश्ता प्रभुक संगे बनाबय पड़तनि। मानि लियौ अहाँके भायके खूब नीक रिश्ता प्रभु यीशु मसीहके संगे छनि आ जँ अहाँके नहि अछि तहन एहि बातसँ अहाँके कोनो फायदा नहि भेटत। हँ, कने कालक लेल अहाँके संतोष जरूर हैत कि हमर भायके प्रभुक संगे बड नीक रिश्ता छनि। मानि लियौ अहाँके पतिके रिश्ता अहाँके प्रभुक संगे यीशुक संगे नीक अछि तऽ एहिसँ अहाँके कोनो आत्मिक लाभ नहि भेटत, संतोष भले भेटत। तहन अहूँके अपन प्रभुक संगे अहीँके पतिके जकाँ रिश्ता बनेबाक अछि, सम्बन्ध बनेबाक अछि, निकटतामे जेबाक अछि। एहि बातक एहिठाम इब्रानियोके लेखक बाजि रहल छथिन। हमरा सभक विश्वासक द्वारा परखल गेल अछि। ध्यान दियौक, हमरा सभक विश्वासक द्वारा परखल गेल अछि, हमरा सभक विश्वासक द्वारा परखल जायत आ हमरा सभक काजक अनुसार हमरा सभक पारितोषिक भेटत। पवित्र बाइबिल एहि बातमे बड स्पष्ट अछि। कोनो बातक लुका कऽ वा छुपा कऽ वा बढ़ा चढ़ा कऽ नहि कहैत अछि। सभक लगमे परमेश्वरक द्वारा शान्ति आबैक ई हुनक मुख्य उद्देश्य छनि। ओ हमरा सभक प्रभु छथि, एहि बातक विश्वास समस्त मनुख जातिक होइक, यैह हुनक मुख्य उद्देश्य रहनि आ हुनके द्वारा हमरा सब बचावल जायब, एहि बातक आश्वासन समस्त कलीसिया के मंडली के होइक, तकरा बादे कलीसिया एहि बातक प्रचार कऽ सकैत अछि। एहि बातक बतावल जा सकैत छै कि हँ, प्रभु हमरा पूर्ण रूपेण उद्धार देने छथि, तहने अहाँ अपन दोस्तके, अपन बंधुके, अपन भायके बता सकलहुँ हेँ। रोमियोक पोथी तकर 5 अध्याय 1 पद आ 2 पद में जँ अहाँ पढ़बैक तऽ एहि व्याख्यानके पायब। जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि तऽ अहाँ पढ़ि लेब, अखन लिख के राखि लिअ। लेखक ओहि सभटा वस्तुके विषयमे सोच विचार कऽ कऽ लिख रहल छथि जे वस्तु सब संदूकमे ओहिमे एकटा सोनाक पात्र सेहो छलैक जाहिमे मन्ना राखल गेल रहैक आ ई बात प्रभुक अर्थात यीशुके वर्तमानक सेवकाईके विषयमे बताबैत अछि, तकरा दिस इशारा करैत अछि। ओ अपन वचनसँ हुनका सुख देबयवला बात सिखा रहल छनि जे हुनक बातक ऊपर चलैत रहैत। ओ जिनगीके रोटी थिकाह, पवित्र बाइबिल परमेश्वरक बात कहैत अछि। प्रभु यीशु मसीह स्वयं बजलाह कि जिनगीके रोटी तऽ हमही थिकहुँ हेँ। एकटा विशेष प्रकारक मानल गेल बातक एहिठाम बताओल गेल अछि। जँ एकटा अहाँक लग विशेष प्रकारक मनसा अछि आ जँ ओहि मनसामे प्रभु नहि छथि तऽ अहाँक मनसा भऽ सकैछ कि सांसारिक रूपमे खूब विद्वत हैत, मुदा प्रभुक नजरिमे किछु नहि अछि। आ जँ अहाँ रोटी चाहैत छी तऽ प्रभुक लगमे आबि जाउ, किएक तऽ जिनगीक रोटी तऽ वएह थिकाह। जतऽ अहाँ जा रहल छी ओ रोटी देबैया छथि, अहाँक रोटी प्राप्त भऽ जायत। सब केओ सांसारिक रोटीके फेरामे रहैत छथि आ ओहि लऽ कऽ लोक गप करैत छथि। आर हारूनक छड़ी जे ओतऽ राखल छलैक ओ एहि बातक बताबैत अछि कि मनुखक मृत्यु हेतैक आर मृत्युक द्वारा हुनका प्रभुक लग एहिठामसँ जाय पड़तनि, अर्थात मृत्यु सब मनुखक जिनगीमे हेतैक, एहि बातक द्योतक हारूनक छड़ी अछि। आ दोसर गप अछि कि हारूनक छड़ी बताबैत अछि कि मसीह औताह आर अपन लोकक लेल चरवाहा बनि कऽ काज करताह। एहि बातक हमरा लोकनि प्रभु यीशु मसीहके जन्म भेलाके बाद पूर्ण होइत देखैत छी। हारूनक छड़ी एहि बातक सेहो बताबैत अछि कि मृत्यु आर हुनक पुनरुत्थानक विषय सेहो बड पक्का अछि। केओ औताह, ओ एहिठाम जन्म लेता आर एहिठाम हुनक पुनरुत्थान सेहो भऽ जेतनि। आर वाचाक मेज एहि बातक बताबैत अछि जे ओ एहिठाम आबि कऽ समस्त व्यवस्थाके पूरा कऽ देथिन। एहि विषय पर बहुत विस्तारसँ अखन हम विचार कऽ सकलहुँ हेँ वा विचार कऽ सकै छी। इब्रानियोक लेखक एहि बातक समस्त विधामे गप करबा चाहैत छथि। मिलापवला तम्बू तऽ अपन महिमामे आबैत जाइत अछि, ओ अर्थात इब्रानियोक लेखक एहि बातक परखैमे चिन्ता नहि करैत छथि, मुदा ओ चिन्ता कऽ रहल छथि कि मनुख वस्तुतः अपन प्रभुके चिन्हलाह कि नहि, वास्तविक आराधना लोक प्रभुके कऽ रहल छनि कि नहि, वा हृदयसँ लोक आराधित भेलाह कि नहि। ई सभटा बातक ऊपर एहिठाम इब्रानियोक लेखक अपन चिन्ता व्यक्त कऽ रहल छथि। अर्थात हमरा सभक कोना कऽ प्रार्थना करबाक आवश्यकता अछि, ई सभटा बात बड पैघ चिन्ताक अछि। अहाँ प्रार्थना करैत छी, बड़ नीक बात अछि, मुदा ई चिन्ता सेहो रखबाक चाही कि हम जाहि रीतिसँ प्रार्थना कऽ रहलहुँ हेँ कि ई बात प्रभुके पसन्द छनि कि नहि, आर पवित्र बाइबलक अनुसार हमर प्रार्थना अछि कि नहि। श्रोता मित्र, बहुत बहुत बात अछि जाहि बातक एहिठाम इब्रानियोक लेखक व्यक्त कऽ रहल छथि, हुनक अभिव्यक्तिमे ई सभटा बात सन्दर्भित छनि। हमरा सबके ई बात देखबाक अछि, समझबाक अछि। एहि तरहके प्रार्थना स्थलके प्रबन्ध करबाक अछि, अर्थात अहाँके प्रार्थना स्थल सन्दर्भित भेल अछि कि नहि। इब्रानियोक पोथी तकर 9 अध्याय तकर 6 पद एहि तरह कहैत अछि। एहि तरहके प्रार्थना स्थलक प्रबन्ध कयल गेल छल। आराधनाक विधि सब सम्पन्न करबाक लेल पुरोहित हर कालमे एहि शिविरक अगला कक्षमे जाइत करैत छलाह। हमरा लोकनि एहिठाम देख रहल छी एहि सांसारिक मिलापवला तम्बूके, जाहि तम्बूमे ओहि कालमे पिता परमेश्वर इसराइलीसँ गप करैत छलखिन। एहिठाम बतायल गेल अछि कि सम्पन्न करेबाक लेल पुरोहित हर कालमे ओहि शिविरके अगला कक्षमे जाइत करैत रहैत। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहाँ देख सकै छी इब्रानियोक पोथी 9 अध्याय तकर 6 पदके। प्रथम पुरोहित सब पहिने मिलापवला तम्बू के प्रथम भाग में जाइत छलाह आ लगातार ओ एहिमे जाइत आबैत रहैत और स्वयं के पवित्र करैत रहैत छलाह, किएक तऽ दोसर भागमे प्रवेश बरखमे एक बार होइत रहनि, तकरा हेतु साल भरि ओ सब तैयारी करैत छलखिन। ओ अपना बातक सरबराह कहैत छलाह जे केओ एहन काज नहि करथि जाहिसँ प्रभुक अप्रसन्नता भेटनि और ओ अहाँसँ तमसाबैत और हुनक बातक कारणे अहाँ हुनक क्रोधक कारण भऽ जाउ। एहि तरहे आजुक अध्ययनमे हमरा सब देखलहुँ हेँ कि अपन प्रार्थनाक जिनगीमे बहुत सावधान रहबाक आवश्यकता अछि। अब हमरा विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर बेरा भऽ गेल अछि। प्रभु यीशु मसीहक नेह अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैत।